नमस्कार, हम छी प्रभाकर मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला धरोहर के यूट्यूब चैनल। सब्सक्राइब करू मिथिला धरोहर यूट्यूब चैनल के, घंटी के निशान के दबाओ सबटा नवका वीडियो सबसे पहिले देखबाक लेल। मिथिला के महान संस्कृति से जुड़ल एकटा महान पर्व तिला संक्रांति सेहो अछि। सूर्य के दक्षिणायन से उत्तरायण में प्रवेश अर्थात एहि दिन सूर्यदेव धनु राशि सँ मकर राशि में प्रवेश करैत छथि। संगहि एहि दिन मलमास सेहो खत्म होइत अछि। एहि पाबनिमे खान-पान मौसमक अनुरूप राखल गेल अछि। ई पाबनि सम्पूर्ण भारतमे एक साथ मनायल जाइत अछि, मुदा नाम सभ राज्यमे सभ तरहक अछि। जेना कि मिथिलामे एहि पाबनिकेँ तिला संक्रांति नाम देल गेल अछि। स्वास्थ्यसँ जुड़ल एहि पाबनिमे अपना ठाम गुड़-तिलके प्रधानता अछि। संगहि तिलबा, चूड़ा-दही, चुड़लाइ-मुड़लाइ आदि आ खिचड़ीकेँ सेहो स्थान देल गेल अछि। ब्राह्म मुहूर्त में स्नान के बाद भगवती के चढ़ायल तिल, अरबा चाउर, गुड़ सँ ज्येष्ठ जन के तिल बही के वचन लेबाक परंपरा सेहो अछि। नवविवाहिता के लेल जरौर के नाम सँ सेहो प्रचलित अछि। एहि पूजा में सात रंगक साग, अरबा चाउर रैन के नवका चूल्हा पर भगवती घर में पूजा विधि संपन्न कयल जाइत अछि, जाहि में गर्म कपड़ा के आदान प्रदान सेहो होइत अछि। बहुत ठाम गुड्डी उड़ेबाक परंपरा सेहो अछि। शास्त्रक अनुसार सूर्यके दक्षिणायन रहबाक पूरा दौर देवता लेल निशाकाल होइत छनि, जखन कि उत्तरायणके अवधि दिनक समय। ताहि लेल तिला संक्रांतिके नकारात्मकताके दूर कऽ सकारात्मकतामे प्रवेश करबाक अवसर सेहो मानल जाइत अछि। एहि अवसर पर गंगा, कमला आओर प्रयागक संगमसँ लऽ के गंगा सागरके महासंगम धरिमे स्नान दान करबाक प्रावधान अछि। पौराणिक सन्दर्भ इहो छै जे भागीरथ केर तपक उपरान्त पृथ्वी पर उतरली गंगा ऋषि श्राप सँ भस्म भेल महाराज सागर के 60,000 पुत्र के तारबाक पश्चात कपिल मुनि केर आश्रम सँ होइत एहि तिथि मे गंगा सागर मे प्रवेश केने छलथि। इहो मान्यता अछि जे एहि दिन भगवान भास्कर अपन पुत्र शनि सँ भेंट करय स्वयं हुनका घर जाइत छथि। चूँकि शनिदेव मकर राशि के स्वामी छथि अतः एहि दिन के मकर संक्रांति के नाम सँ जानल जाइत अछि। महाभारत काल मे भीष्म पितामह अपन देह त्यागबाक लेल मकर संक्रांति के दिन के चयन केने छलथि। अगर ई हमर प्रस्तुति अहाँ सबके नीक लागल तऽ लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। जय मिथिला, जय मैथिली।